बौआ यै कथी लए कानै छियै सुनू ने जी आरो तोरी के फोनो आबि रहल छै एजेंट के केकर फोन सुनू ने एजेंट कहै छै जाउ ने देखी फोन तऽ आबि आबि ने रहल गेल छै। छै। हँ जाउ देखियौ। जाइ छी एक बेर नहि छै ओकरा रास्ता देखल नहि हेतै हम लए कऽ आबै छी कथी लए कानै छियै भैया कहै छै विदेश तोरा ना पटेबो छोरा सन एको दा नहि कहै छै जे नमहर भए गेलै बियाह शादी के बाद विचार बौआ सुनू ने जी सुनू ने जी बियाह शादी कानै छियै हँ ए, यार वो ना सब धूमधाम से अहाँ चुप ने यै धूमधाम से कर दै छियै बौआ यौ, सुनू यौ। लिअ यही चीज हो चल बौआ सुनू ने जी या तऽ बैठू हमरा जाउ बुझलियै कोना कऽ नमस्कार यौ अहाँके सर नमस्कार यही छियै जी हँ यौ, जा यौ। अहाँके हम कहने रहूँ हँ अथी अहाँ उठू तऽ कहै छी अहाँके अहाँके हम कहने रहूँ ने जे अहाँ जे जो एहिठिना अहाँ कमेबै ने तऽ ओहिवला अथी किस्सा नहि फोड़िएबै एजेंट इएह तऽ छियै पकड़ि कऽ लए जाय सबके हमरा हमरा बहना से बुझबे करै छै ने अहाँ हँ। तऽ हमरा पकड़ि कऽ लए जायत अहाँके नीक लागत तब विदेश जेबा अहाँ विदेश जाउ अहाँ कमा खिएबै ने तऽ कर्जा सधि जेतै तऽ अहाँके खूब सुन्दरसँ खूब नीकसँ डांस करबै आ वीडियो बनेबै आ अपना आरके ने आ तकर बाद छै से अहाँके खूब सुन्दर लड़की हमरो से नीक लड़की करता की तऽ हमरा जे काम नीक लागतै से मे जेबै हम विदेश हाँ हाँ, तऽ से मे देब, से मे। तोहि मे देतौ जे काम हलुक लगत ना के नीक लगत ओहिमे दे की हम तऽ से मे जेबै हमरा एजेंट से अपना से हम बात करबै हे देख ठीक कर लियो तऽ हे चल अपन ठीक कर लियो देखो हम अपना से बात करबै अपना से बात कर बौआ सब चीज हेतै जहाँ अहाँ जाहिमे कहबै ने ओहीमे पठा देब अहाँके जे काम करबै ने वएह काम देब कते दिन से एजेंटी करै छियै सर अपने आइ 10 साल भए गेलै सर हमरा आ हमरा एरिया पेटिया मे कते के उड़ेना छै करीब राखू ने 8-10 टा के उड़ा देने छियै एखन आठ तक। दस टाका ओते एक्टिवे नहि छै लेकिन हमरा एरिया पेटियामे तऽ 50-60 टा चलि गेलैए जी अच्छा ठीके छै गप लए जेबै ने कनि हलुके फुलके गेल काम हेतै धंधा बुझलियै धिया पुता अथी छै तऽ नहि हेतै कोनो हे, पूरा काम नहि नहि एकेटा जएह भाय छै हमरा लक्ष्मण नहि भाय छै बड मलार करै छै मारबो करै छै तऽ यौ मलारो सर, करै छै जहिना अहाँके भाय तहिना हमरो भाइये ने तऽ दू मानि पैसा बेसी लए लिअ एजेंट साहब लेकिन हमर भाय के कनि नीक मे पठा दिअ। नीक मे खूब नीक काम जएह काम कहतै ने ओ पैसा वएह काम कथी लए देबै। बेसी देबै हम जतेक मजबूर पैसा के ततेक मामला मे हम पैसा रोहित जी के कहि देने छियै अहाँ देब तब जाउ हम कथी? चाय देते चाय ताय बना दियौ हेतै अच्छा कोन काम मे जेबै हम जूस वाला फैक्ट्री मे जेबै अच्छा अच्छा वैकेंसी छै जूस वाला मे हमरा अच्छा ओ जाइए ओ कोन जाइ छै यहाँ हमहूँ जूसे वाला मे जाइ ए छियै तब तऽ आइया ले तऽ तोरो काम हम धरि- लड़ैत नहि जेबै हम कंपनी कार हमरा ले जेतै तब जेबै हँ हँ कारे से जाबै कार जाइ छै जाबै ओहिठिना छै उठना की हम अपने से खाना बनेबै लोक के बनाला नहि खेबै हम अहाँके रूम देब अहाँके अहाँके अपने से बनायब मेस मे नहि रहबै तऽ नहि रहब मेस मे अपने से बना कऽ खायब रूम देब अहाँके हे यौ कंपनी छै ने बढ़िआँ कंपनी तऽ अहाँके कहि देने छी ने रोहित जी कंपनी बहुत बढ़िआँ देब अहाँके ए, एकोटा आदमी फेल नहि भेल छै हमरा पार्टनरो यही में जाइए हँ पार्टनर अहाँके हँ, वही कते से घंटा बता रहल काम ओहिमे छियै। दै छै कते घंटा 8 घंटा काम हैत 8 घंटा जी आ सैलरी कते सैलरी राखू ने 1500 1500 ओवर टाइम चलतै कि नहि चलतै ओवर टाइम चलै छै अहाँके संडे सेहो हेतै ए तब तऽ ठीके छै मिला जुला कऽ 60-70 हजार भए जेतै महीना। मजा से मजा से भए बड़े बुझली तऽ साक्षात लक्ष्मी गेल छै दुआर पर हम एक डेढ़ साल रहबो हम घुरि के चलि एबो बियाह नहि हेतै तऽ हे रौ तोरा फेसबुक मे अथी तोरा अथी बात करबी ने मैसेंजर से वीडियो कॉल तोरा लड़की देखा देबो ओकरा से तू गप सप करिहा लड़की से ये भी ओतै रहबी जे कभी ने काल्हि एबो आइए के दिन राखि हमरा देबो। सेम चाही बौजी जोगा ओहू से नीक कए देबो रे बियाह नहि भेल छै नहि ओही लए दे झाँ झाँ नहि भेल छै ठीके छै बियाह नहि भेल छै तऽ आओर बढ़िआँ कनिया घरमे कए कऽ लाबितियै नहि तऽ टेंशन के जड़ि भए जेतौ। कमा लेबही ने बहुत दुइ पैसा हँ लोक चिन्हतौ हे अखनी बुझली? जे छै ने कनिया करि कऽ जे आनै छै आ अपना घरमे रहै छै कनिया घरवला ओना विदेशमे रहै छै दोसर कोइ फुसला कऽ लए कऽ चलि जाइ छै तऽ से काम नहि छै करैके पहिने जो दू पैसा तीन साल कमा कऽ कमा लैके लिअ छै अपन घर तर बनि जेतौ कते पैसा लै छियै सर तऽ यौ पैसा तऽ रोहित जी के कहि देने छियै हम बेसी नहि 2.5 लाख टाका खर्चा हैत 2.5 लाख जी जी कतऽ से लाबी ओते पैसा अरे एना फोन सुन करबै ना भौजी पैसा के के टेंशन नहि ले हम जा रहल छियै ने हमरा लग छै ने इहो के पैसा पार्टनर दिअ पड़त पैसा हमर छै ज्यादा हम दए देबै आधा जे छै से अपन बाबू भए जेतै एकटा अथी वाला कहना छै हमरा हमरा बात एनजीओ वाला। करू, एजेंट साहब। कहना छलै जे विदेश जायके लागी हाँ। जे गरीब असहाय छै ने हाँ हाँ नेपाली नागरिक हाँ। ओकरा पूरा पैसा दए कऽ पठा देबै लेकिन पैसा कमा कऽ ओ नागरिकता के फोटो कॉपी और मांगना छै हाँ। ओ जमा करऽ पड़ै छै हाँ। आ उ पैसा कमेतै तऽ पहिले ओकरे खाता मे जमा हेतै ओकर पैसा कटि गेलै तकर बाद ओ अपन अच्छा जी। सुनू हाँ ने तऽ यहुना होइ छै मेन तऽ नहि पामर हेतै से ने हमहूँ करा सकै छियै मानि लिअ 10% छूट हमहूँ ओहिमे करा सकै छी करा की कहब अहाँके हैया बाबू होइ गेलै बाबू होइ गेलै प्रणाम यो क्या छौ एजेंट बोरे हाँ हाँ याद छै गो जी जी तऽ जाय लए तैयार भेलो ई हाँ कल हाँ ये जेतै कल के 2.5 लाख टका लग तू जाय लो रो 3 लाख लगतै ने तऽ सोहो ऊपर करबै अखनी लेकिन तू जो हम कानै कहलियै जेबै से पहिने हम कथी लए? कहलियै गो चल ना नहीं छलै हम कहलियै जे एकरा चल तू हमरा ले, संग ले, ले। रहबी ने कोनो दिक्कत एजेंट नहि जी। पैसा भए जायत ने लड़की विश्व सुंदरी चलि जायत एजेंट जी। अहाँके। कहै छै भौजिए नहि तऽ हम करबो तऽ कहलियै ओहिसँ नीक तोरा ओहूसँ कए नीक कए देबौ तोरा की कहै छै जे लिअ तऽ आब ओहन छै बात तऽ आब जे जहिया अथी काम करऽ पड़तै जे जे काम करऽ पड़तै जी। नंबर दए दियौ ओ बड़का बेटा छै आ एकरा बुझियौ तऽ ई फिक्से भए गेल एकरा सबसँ पहिने अथी पासपोर्ट बनबऽ पड़त पासपोर्ट बना छै? पासपोर्ट तऽ बनेलियै एक बेर एकटा बनाना रे नहि गेलियै हम ई ने पासपोर्ट दऽ देबै हमरा आ या अथी कथी कहै छै ओ फोटो मेडिकल फेर मेडिकल मेडिकल करबऽ पड़तै फेरो मेडिकल तऽ एकर दन दन करै छै मेडिकल तऽ हमही करा लेबै हाँ, तऽ लए कऽ करा जेबै ने लेबै, काठमांडू तऽ तऽ करा भेलै लेबै। तऽ हम अहाँके काल्हि खुमा आबै छी घरे पर दए देब कतऽ नहि तोरा बाजारे मे भेटू ने हँ तऽ हेतै पासपोर्ट ओतै अहाँके ऑफिसे मे भेट जायत हाँ, फोन तऽ नंबर अहाँ दए दिअ तऽ हमरा एगो हमरा लग नंबर छै हम तोरा दए काल्हि देबौ सुबह संग कए लेबै छै पार्टनर लग नंबर छै ले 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 पार्टनर लग। ले ले हेतै ने? ले ले बोल ले हमरा नंबर छै ओ अपना ने। संग आनऽ ने। भए गेल हाँ, बुझियौ। एकरा हम अपने संग आनने जेबै अहाँके अहाँ आरके बाबू कोनो चीज के तकलीफ नहीं मानब बहुत बढ़िया अपना एरिया काम में के लेकिन एजेंट फर्क छियै। पड़त आ सैलरी में तऽ बुझि लियौ हमही छियै नहीं अते उड़ेलिए काम में फर्क पड़बे नहीं केले अहाँ ला फर्क पड़ते से हम नहि ने जानब हमर भाय के फर्क नहीं नहीं पड़ना रौ, चाही नहीं हेतै। नाम हम अगर बड सुनने छियै नहीं नहीं मुल्को एक के एरिया में उड़ेना मिस्टेक नहीं छै हेतै कहाँ बुझलियै? गोटा कंप्लेन एलै नहीं, नहीं नहीं, एजेंट भाजैत रहियै हम हाँ एक हाँ रत्ती नहीं गो मिस्टेक एजेंट नहीं एकदम हेतै। ठीक छै बुझि गेलियै ने? हेतै तहन जेबी और हमरा हेतै तऽ और हम उड़ा हेतै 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 ले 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 हेतै लिअ तऽ काल्हि खुमा हम आबै छी अखरे हेतै तऽ लिअ लिअ रोहित जी चलै छी लिअ हम नमस्कार लिअ खाओ तऽ पिउ लिअ हमरा- दनदनाइत रहू अखन तऽ काम अहाँ जे छै से नंबर जे छै से हमरा लग छबे लिअ करल तऽ छै, बुझलियै हम चलै छी एना सुन ले मेडिकल में जा ले तऽ हमरो कहियो हेतै हेतै कहब हम ले अपना आरके आब दुइ गोटा भए गेलियै ने पार्टनर हाँ। बढ़िआँ रहतै की हाँ, ले।